नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। कांग्रेस भीतर विद्रोह शुरू भेल मुख्य प्रसंग। सत्तारूढ़ गठबंधन के बैसार से जनकपुर धाम उप महानगरपालिका के नेतृत्व कर जिम्मा पेने जनता समाजवादी पार्टी नेपाल के निर्णय से नेपाली कांग्रेस भीतर विद्रोह शुरू भेल अछि। जसपा से जनकपुर धाम में नगर प्रमुख आ नेपाली कांग्रेस उप प्रमुख के जिम्मेवारी देव गठबंधन के सहमति पश्चात कांग्रेस के सयौं असंतुष्ट नेता कार्यकर्ता सब आए सामूहिक राजीनामा देने छनि। गठबंधन में कांग्रेस के जनकपुर धामक मेयर नहीं पड़ल बाद एतुका स्थानीय नेता तथा कार्यकर्ता सब विरोध में उतरल छनि। नेपाली कांग्रेस जनकपुर धाम उप महानगरपालिका के नगर सभापति मनोज कुमार शाह लगायत के नेता सब पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत सामूहिक राजीनामा देलनि। नगर सभापति शाह पार्टी के साधारण सदस्य समेत नहीं रहब जिक्र करैत पद से राजीनामा दैत मेयर पद में स्वतंत्र उम्मीदवारी घोषणा केने छनि। शाह सहित नगर सचिव लाल बाबू मिश्र, कोषाध्यक्ष वीरेंद्र यादव, वार्ड नंबर 15 के सभापति नंदलाल शाह सहित 250 सक्रिय सदस्य राजीनामा देने जानकारी देल गेल अछि। पार्टी के 24 घंटे अल्टीमेट देने समय पहुंचलाक बाद पार्टी के साधारण सदस्य समेत नहीं रहल जहन शाह सहित सयौं के संख्या में नेता कार्यकर्ता सब राजीनामा देने छनि। जनकपुर धाम उप महानगरपालिका के 25टा वार्डाक सभापति के सल्लाह में अपने स्वतंत्र उम्मीदवारी घोषणा केने हुनकर कहब छल। संगे कांग्रेस के भाग में पड़ल 10टा वार्ड में सेहो स्वतंत्र उम्मीदवारी देने संगे जनकपुर में कांग्रेस असगरे जीत अवस्था रहल ठाम में गठबंधन क सभापति शेर बहादुर देउवा बड़का गलती केने ओ आक्रोश व्यक्त केने छथि। छ भने हामीलाई नेपाली कांग्रेस र रुखछापलाई जोगाउनु छ। त्यसका कारण हिजो 24 घण्टाभित्र म प्रत्येक वाडामा गएको छु र 25वटै वाडामा साथीहरूसँग सम्पर्क गर्दा र 25वटै साथी सभापति साथीहरूलाई बैठक गरी सम्पर्क गर्दा उहाँहरूले होइन, नेपाली कांग्रेसले गठबन्धनको विरोधमा मतदान गर्छ, किनभने हामी छत्ता छापमा भोट हाल्दैनौँ, अनि तपाईँ उम्मेदवारी दिनुहोस् र नेपाली कांग्रेसले यदि उम्मेदवारी दिएन भने हामी भोट कसलाई दिने? तपाईँलाई चेहरा हाम्रो जे भए पनि, अहिले हाम्रो छाप नभए पनि चेहरा त हाम्रो कांग्रेस हुनु पर्यो। हाम्रा साथी जो दिनरात काम गरेका छौँ, तपाईँ हाम्रो नेपाली कांग्रेस नगर सभापति हुँदै हुनुहुन्छ। त्यसैले आउँदो निर्वाचनमा जब हामीले उम्मेदवारी दिनु परेको छ भने हामीसँग छाप हुँदैन र हामीले स्वतन्त्र उम्मेदवारी दिने अवस्था आएको छ। यो स्वतन्त्र उम्मेदवारीको कारणले र रुख छाप जोगाउनको लागि नेपाली कांग्रेसको 25वटै सभापतिहरू साथीहरूको भावना अनुरूप, 25वटै वार्डको संगठनको भावना अनुरूप हामी आउँदो समयमा जब उम्मेदवारी दिन्छौँ अनि पत्रकार साथीहरूले सोध्नुभयो तपाईँ नेपाली कांग्रेस भएर गठबन्धन विपरीतमा कसरी तपाईँ उम्मेदवारी दिनुभयो भने, त्यसैले म आज स्वतः घोषणा गर्दछु कि म नेपाली कांग्रेस नगर सभापति र नेपाली कांग्रेसको सदस्यताबाट फिलहाल अहिलेको लागि तत्काल नेपाली कांग्रेस यदि कांग्रेस सुध्रिन्छ भने, अहिले पनि हामी नेपाली कांग्रेसभन्दा बाहिर गएका छैनौँ, यदि सुध्रेन र 30 गते, 11 गते र 12 गते हामीले नोमिनेसन लिनुपर्ने अवस्था आयो भने हामी नेपाली कांग्रेसबाट स्वतन्त्र भएर नेपाली कांग्रेस परित्याग गरिदिन्छौँ र हामी स्वतन्त्र उम्मेदवारी दिन तयार छौँ। र सम्पूर्ण नेपाली कांग्रेस संगठनमा यसै प्रेस मार्फतबाट जानकारी गराउन चाहन्छु कि आजबाट म नेपाली कांग्रेसको नगर सभाबाट राजीनामा दिँदैछु र नेपाली कांग्रेसको साधारण सदस्यबाट पनि राजीनामा दिँदैछु, किनभने ओ जनकपुर धाम में कांग्रेस मजबूत अछैतो में पार्टी के खत्म करे लेल सभापति देउवा एहन निर्णय लेने आरोप समेत लगौने छनि। गृहमंत्री बालकृष्ण खान गठबंधन नहीं मान्य पार्टी कार्यकर्ता के कार्यवाही हैत धमकी देला से साधारण समिति सदस्य से समेत पद से राजीनामा देबो उम्मीदवारी घोषणा केने हुनकर कहब छल। मध्य प्रदेश के 50% से बेसी मतदान केंद्र के अति संवेदनशील सूची में राखल गेल अछि। मधेश के 8 जिला भारतीय सीमा संग जुड़ला से सुरक्षा चुनौती के विश्लेषण कर निर्वाचन आयोग प्रदेश के 1063 मतदान केंद्र के अति संवेदनशील के सूची में रखने अछि। बैशाख 30 गते होबय लागल स्थानीय तह निर्वाचन में मधेश के अति संवेदनशीलक सूची में राखल मतदान केंद्र में व्याह अनुरूप सुरक्षा व्यवस्था मिलाब मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुर धाम के प्रहरी नायब महानिरीक्षक उमेश रंजितकार जानकारी देने छनि। विगत में निर्वाचन में बिथोल घटना, झड़प आ राजनीतिक असमझदारी जेहन विषय के विश्लेषण कर जिला स्थित सुरक्षा समिति के सिफारिश अनुसार निर्वाचन आयोग मतदान केंद्र के अति संवेदनशील, संवेदनशील आ सामान्य क वर्गीकरण के रंजितकार के कहब रहल अछि। मधेश के 8 से 28 मतदान स्थल के संवेदनशील आ 212 मतदान स्थल के सामान्य के सूची में राखल गेल अछि। संगे प्रदेश में 2163 मतदान स्थल में 4189 मतदान केंद्र निर्धारण कयल गेल अछि। तहिना निर्वाचन से 72 घंटा पहिने ही सीमा नाका पूर्ण रूप में बंद करबाक साथे सीमा क्षेत्र में सुरक्षा निगरानी बढ़ाबऽ योजना रहल प्रदेश प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। नेकपा एमाले स्थानीय तह निर्वाचन के लेल पार्टी के केंद्रीय घोषणा पत्र सार्वजनिक केलक अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के स्थापना दिवस के अवसर में अध्यक्ष केपी शर्मा ओली घोषणा पत्र सार्वजनिक केने छनि। वैशाख 30 गते होबऽ लागल स्थानीय तह निर्वाचन के लेल एमाले केंद्रीय घोषणा पत्र सार्वजनिक केने अछि। एमाले केंद्रीय घोषणा पत्र संगे 753 टा पालिका के प्रतिबद्धता पत्र सेहो सार्वजनिक केने छनि। सब पालिका अपन अपन क्षेत्र में स्थानीय तह निर्वाचन के लेल प्रतिबद्धता पत्र सार्वजनिक करऽ लागल छनि। माध्यमिक शिक्षा परीक्षा आइ से शुरू भेल अछि। एहि वर्ष भिनसर 8 बजे से शुरू भेल परीक्षा के संपूर्ण तैयारी पूरा रहल राष्ट्रीय परीक्षा बोर्ड जानकारी देलक अछि। कोरोना महामारी के कारण 2 वर्ष के बाद परीक्षा बोर्ड भौतिक उपस्थिति में केंद्र निर्धारण क प्रश्न पत्र मार्फत ऐसी परीक्षा लेबऽ लागल जानकारी देने अछि। 11,615 टा विद्यालय के 5,14,760 विद्यार्थी आवेदन भरने ऐसी परीक्षा के लेल देश भरि 2007 परीक्षा केंद्र निर्धारण कयल गेल अछि। काठमांडू में सबसे बेसी 36,000 आ सबसे कम मनांग में 29 गोटे परीक्षार्थी रहल छनि। तहिना परीक्षा के शांतिपूर्ण आ मर्यादित बनाबऽ लेल केंद्राध्यक्ष, निरीक्षक आ सुरक्षाकर्मी क 70,000 से बेसी के जनशक्ति खटाओल गेल अछि। साधारण दिस 61 आ प्राविधिक दिस 42 विषय के परीक्षा होबऽ लागल अछि। 5 लाख विद्यार्थी के भविष्य संग जोड़ल परीक्षा के मर्यादित बनाबऽ परीक्षा बोर्ड आग्रह सेहो केने छनि। विद्यालय तह के कक्षा 11 भर्ना होबऽ लेल आब सँ विद्यार्थी कक्षा 10 के हरेक विषय में सैद्धांतिक परीक्षा में 35% अंक आनहिटा पड़त तेहन व्यवस्था कयल गेल अछि। परीक्षा बोर्ड परीक्षा में नया व्यवस्था केने संगे कोरोना महामारी के कारण एहि वर्ष 4 महीना मात्रे भौतिक उपस्थिति में विद्यार्थी के पठन पाठन कराओल गेल छल। परीक्षा बोर्ड असार मसांत भीतरे परीक्षा के नतीजा सार्वजनिक कर योजना रहल जानकारी सेहो देने अछि। वीरगंज महानगर प्रमुख विजय सरावगी राजीनामा देने छनि। वैशाख 30 गते होबऽ लागल स्थानीय तह निर्वाचन में मेयर पद के लेल उम्मीदवारी बन तरखर में रहल सरावगी राजीनामा देने छनि। सरावगी उप प्रमुख शांति कार्की के राजीनामा पत्र बुझौने संगे सरावगी बृहस्पति दिन राजीनामा बुझेने उप प्रमुख शांति कार्की सेहो पुष्टि केने छनि। स्थानीय तह निर्वाचन कार्यतालिका के अनुसार रवि दिन आ सोम दिन वैशाख 11 आ 12 गते उम्मीदवार के मनोनयन दर्ता कर कार्यसूची रहल अछि। आसन्न निर्वाचन में उम्मीदवार होबऽ चाहने स्थानीय तह के जनप्रतिनिधि उम्मीदवार दर्ता आगा राजीनामा देबऽ पड़बाक व्यवस्था रहल अछि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड विभिन्न आंदोलन बाद के उपलब्धि जोगाबऽ लेल फेर से वामपंथी एकता होबऽ पड़त जिक्र केने छनि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के 73म स्थापना दिवस तथा 152म लेनिस जयंती के अवसर में शुक्र दिन माओवादी पार्टी कार्यालय पेरिस डाडा में आयोजित कार्यक्रम में प्रचंड गणतंत्र के कमजोर क जनता के घर दैलो में पहुंचल अधिकार छिनबाक षड्यंत्र भ रहल जिक्र करैत माओवादी आंदोलन के घटक सबके एक होय लेल जिक्र केने छनि। माओवादी आंदोलन के आसान क्रांतिकारी कम्युनिस्ट के विभाजन क मात्रे अपन प्रतिक्रियावादी सत्ता के पूर्ण प्राप्ति हैत आ फेर से निरंकुश लादक खोजने सब एखनो सक्रिय रहला से सजग रह लेल ओ निर्देशन देने छनि। संगे ओ कम्युनिस्ट के कमजोर करऽ चाहने वएह से नेकपा के एकता टिक नहि सकल तर्क केलनि। अखन एमाले भीतर सेहो नीक कम्युनिस्ट रहलो पर नेतृत्व में गलत व्यक्ति रहला से हुनकर सबके ईमानदारी कम्युनिस्ट सब एहि के शिकार होइत गेल खतरा रहल जिक्र केने छथि। लाई र क्रान्तिकारी कम्युनिस्टलाई विभाजित गरेर मात्रै आफ्नो प्रतिक्रियावादी सत्ताको पुनर्प्राप्ति हुन सक्छ, फेरि निरङ्कुशता लाद्न सकिन्छ भन्ने ठान्नेहरू छन् र त्यसको निम्ति कसरत भइ नै राखेको छ। त्यसकारण म सबै परिवर्तनमा सहभागी माओवादी र सबै कम्युनिस्ट आन्दोलनका क्रान्तिकारी नेता कार्यकर्ताहरूलाई विशेष रूपले अपिल गर्न चाहन्छु। म आज अलिकति हर्षित र खुसी पनि छु। यो प्रक्रियामा पोहोर सालदेखि प्रतिगमन विरोधी, प्रतिक्रान्ति विरोधी जो आन्दोलन गर्ने र त्यसमा सहभागी हुने हामी सबैलाई अवसर भनौँ एक खालको चुनौती दुईटै थियो र हामीले त्यसलाई सदुपयोग गऱ्यौँ र प्रतिक्रान्ति र प्रतिगमनलाई परास्त हामीले तात्कालिक रूपमा गरेकै हो। अहिले हामी निर्वाचनको सङ्घारमा छौँ र यो निर्वाचन प्रतिगमनले जित्ने हो या अग्रगमनले, परिवर्तनका पक्षधरहरूको जित हुने हो या परिवर्तन विरोधीहरूको, यो देशका सबै उत्पीडित वर्ग, जाति, क्षेत्र, लिङ्ग, समुदायका जनताको जित हुने हो या ती जनतामाथि शासन गर्ने सामन्ती प्रवृत्ति र व्यक्तिवादी प्रवृत्तिको जित हुने हो। प्रचण्ड एमाले भीतर के ईमानदार कम्युनिस्ट सबके गलत प्रवृत्ति के विरोध संघर्ष कर लेल उल्लेख केने छनि। 12 वर्षीय बालिका के बलात्कार के आरोप में सप्तरी के रूपनी गौपालिका के एक गोटे आरोपित के बृहस्पति दिन 8 वर्ष के कैद सजाय सुनाओल गेल अछि। जिला अदालत के न्यायाधीश प्रेम प्रसाद न्यौपाने के इजलास वडा नंबर 6 स्थित 13 के 20 वर्षक सुरेश कुमार सरदाई के ई सजाय आदेश सुनाओल गेल अछि। आरोपी सब पीड़ित के 50,000 क्षतिपूर्ति भराबो सेहो आदेश में उल्लेख कयल गेल अदालत के सूचना अधिकारी भरतमणि पोखरेल जानकारी देने छनि। तत्कालीन जिला न्यायाधीश कुल प्रसाद शर्मा के इजलास आरोपित सुरेश के 2073 फागुन 8 गते पूर्व पक्ष के लेल 25,000 धरौटी लऽ कऽ तारीख में रिहा होबऽ लेल कहल गेल छल। दोसर आरोपी वएह ठामक 20 वर्षक आकाश उर्फ रमेश कुमार सरदार फरार रहला से हुनकर हक के मुद्दा मुलतवी रहल अछि। आरोपी सब 2073 माघ 5 गते राति 12 वर्षक 2 गोटे बालिका के बलात्कार केने कहैत पीड़ित पक्ष 2073 माघ 10 गते जिला प्रहरी कार्यालय में उजूरी देने छल। जिला प्रहरी कार्यालय ई उजूरी दर्ता क आरोपित मध्य सुरेश के वएह दिन नियंत्रण में लेने संगे अदालत सुरेश के 2073 फागुन 8 गते धरौटी राति के तारीख में उपस्थित होबऽ लेल कहल गेल छल। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी नेपाल के अध्यक्ष महंत ठाकुर बैसाख 30 गते होबा लागल स्थानीय तह के निर्वाचन के लेल उम्मीदवार तय कर 13,000 टिकट में हस्ताक्षर क चुकल छनि। लोजपा आइ से उम्मीदवार के टिकट वितरण शुरू कर लागल संगे उम्मीदवार के संबंध में निर्णय कर लोजपा के कार्यालय में शीर्ष नेता सबके बैसार सेहो जारी रहल अछि। बृहस्पति दिन बैसल कार्यकारिणी समिति के बैसार से देश भरि लोजपा के चुनावी अवस्था के संबंध में ब्रीफिंग कयल गेल छल। जिला में जिम्मेवारी लऽ कऽ खटल कार्यकारिणी सदस्य अपन अपन ब्रीफिंग सुनौने कार्यकारिणी सदस्य अकबाल मियाँ जानकारी देने छनि। बैसार के अध्यक्ष महंत ठाकुर उम्मीदवार चयन प्रक्रिया, चुनावी गठबंधन लगायत के बारे में अपन धारणा सेहो रखलथि। एहिसँ पहिने चुनावी गठबंधन के लेल स्थानीय तह के जिम्मेवारी देल गेल अछि। आवश्यकता अनुसार कोनो दल संग चुनावी तालमेल कर निर्णय यह पार्टी एहिसँ पहिने क चुकल अछि। लोजपा में देश भरि सँ सिफारिश भेल उम्मीदवार अनुसार अध्यक्ष ठाकुर अखन धरि 13,000 मनोनयन पत्र टिकट में हस्ताक्षर क चुकल छनि। जिला सँ एखनो सिफारिश आबऽ क्रम जारी रहल जानकारी देल गेल संगे सर्वसम्मत रूप में सिफारिश भऽ कऽ आयल हक में शुक्र दिन टिकट वितरण शुरू कयल गेल नेता मियाँ जानकारी देने छथि। बारा में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे संचारकर्मी के मृत्यु भेल अछि। जितपुर सिमरा उप महानगरपालिका 2 मुसरनिया माई में बृहस्पति दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना भेला सँ संचारकर्मी के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में परसा जिला वीरगंज महानगरपालिका सोलखपुर के 31 वर्षक सुरेश चौलागाई रहल छनि। सिमरा सँ सोलखपुर दिस जा रहल ना 19 पर 88-18 नंबर के मोटरसाइकिल विद्युत के पोल में ठोकला से ई दुर्घटना भेल इलाका प्रहरी कार्यालय सिमरा जानकारी देलक अछि। चौलागाई के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। घटना लगते सिमरा स्थित अल्पसाई अस्पताल में इलाज के लेल लजाओल गेल मुदा ओतऽ चौलागाई के चिकित्सक मृत घोषणा केने छलनि। हुनकर माथ में गंभीर चोट लागल देखल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अफगानिस्तान के दूटा शहर में भेल बम विस्फोट के घटना में करीब 16 गोटे के मृत्यु भेल अछि। बालखा प्रांत के मजार ई शरीफ में रहल एक शिया मस्जिद में विस्फोट भेला से 12 गोटे के मृत्यु भेल अछि। तालिबान सरकार के प्रवक्ता मोहम्मद आसिफ अंसारी विस्फोट में पड़ि कऽ घायल भेल 32 गोटे के अवस्था गंभीर रहल जानकारी देने छथि। अहिना कुंदुज में भेल दोसर हमला में 4 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतौ 18 गोटे घायल भेल रॉयटर्स जानकारी देने अछि। पछिला बम आक्रमण के जिम्मा अफगानिस्तान के इस्लामिक स्टेट समूह आईएसआईएस लेने अंतर्राष्ट्रीय समाचार माध्यम उल्लेख केलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगे छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।